अपना मिथिला पर गुमान करी जतऽ एकटा मधुबनी पेंटिंग और ओहि मधुबनी पेंटिंग के क्षेत्र में 7टा पद्मश्री हमर मिथिलानी लऽ के एली। एक बेर चाहब जे मिथिलानी सब अपना लेल जोर से थपड़ी बजाबैत अहाँ सबके। और एकटा चाची नजर अबै छथिन, हाँ ओ काकी के हम देख रहल छियनि, हमर हर गप में ओ थपड़ी के सहयोग दऽ रहल छथिन। काकी याद अबैया हरिद्वार में कुंभ लागल रहे, हमहूँ कुंभ में गेल रही, दूटा बूढ़ी अपने सन के रहथिन बैसल आमने सामने सीट पर में। एकटा पूछलखिन आगे तोहर उम्र कते भेल हेतौ? तो दोसर कहलखिन गाय कोनो पहिने जकाँ ई जन्मदिन मनायल जाइ छलै जे याद रहत हमरा, इएह भेल हेतै 60-65 बरस। हम ऊपर से सुनि रहल छी, ऊपरका बर्थ पर में हम रही, हम सुनि रहल छी। हम कहलियै ओ बाबू काकी तऽ 90-95 बरस के भऽ चुकल छथिन, ई 60-65 किया कहै छथिन? दोसर बूढ़ी के ओ पूछै छथिन आगे बहिन के तोहर कते भेल हेतौ? ओ बूढ़ी कहै छथिन हमरो इएह हेतै 65-70 भेल हेतै कि और की। ई दुनू गोटे के गप हम सुनलियै, हमरा माथा में चक्कर देलक, हम नीचा धनमना कऽ खसलियै। दुनू बूढ़ी हमरा डेन धऽ कऽ उठेलै, बौआ की भेलौ? हम कहलियै नहि काकी हमहूँ जनमैके प्रैक्टिस करै छलियै जी, तऽ की कयल जाय। औ बहुत सुन्दर अपने लोकनि सुनि रहल छी। ओना काकी छथिन ओतऽ बैसल, हमर दादी सनक छथि। और हमरा याद अबैए हैदराबादमे विद्यापति समारोह होइत रहै बिरला साइंस ऑडिटोरियममे, ओतऽ हम उद्घोषणा करैत रही। एकटा बूढ़ी आबि कऽ करेजा पीटऽ लगलखिन, रे बौआ रे बौआ एते जोरसँ नहि बाज। हम कहलियै चाची की भेल? नहि रे बौआ एते जोर से नहि बाज। 2 बेर 3 बेर कहलखिन। हम अंतमे पुछलियनि माइक हटा के जे चाची की बात से तक कहि दिअ। रे बौआ रे एते जोर से नहि बाज, कहै छियौ 4 दिन पहिने हमर महींस के पर्रू अहिना चिकरि कऽ चलि गेलै। हम कहलियै नहि चाची हम एखन एहि धरती पर रहऽ वाला छियै। तऽ बूढ़ पुरान छथिन और काकी छथिन, बहुत बहुत स्वागत। अहीं सभक आशीर्वाद हमरा सबके लगै छै देहमे, नहि तऽ बाकी तऽ लोक राति गेलै बात गेलै वाह वाह कऽ देलथि महफिलमे, तकरा बाद जब चलि गेला एतऽसँ तऽ कहलथि दूर राधे भचर भचर करै छलै। तऽ हँ लेकिन असली श्रोता अहाँ सब छी जे आशीर्वाद दै छियै। आओर चलै छी आब हमसब लोकगीतके दिस प्रस्थान करब। एतऽसँ लोकगीतके बिगुल फूकब। हमर भैयारी आगाँमे बैसल छथि आओर एहने श्रोता चाही जे कलाकार के संग आँखि में आँखि मिला कऽ गप करैत। नहि हमसब चोरबा कलाकार छी आ नहि हमर श्रोता चोरबा होइ छथि, हमर श्रोतो करेजगर होइ छथि। की पान एखन रहि दहक राखऽ बगलमे। हँ शाकाहारी पान देलकै यऽ, अच्छा ठीक छै। नहि एहि दुआरे पूछि लेलियै शाकाहारी पान। एकठाम अहिना पानके दोकान पर मे ठाढ़ भऽ गेलियै, पानवलाके कहलियै भाइ पान लगाबऽ तऽ ओ पान लगबऽ लगलै। कहलकै मालिक की खेबै? हम कहलियै जर्दावला। तऽ बात कऽ रहल छी अहिना कहि रहल छी जर्दावला लगाबो। फेर कहलियै हे कनिक ओहिमे पिपरमेंट धऽ दिहक। कहलकै ठीक छै। फेर बातमे लागि गेलियै, कहलियै हे 30 जरूर दऽ देबै, हमरा फेवरेट अइ, ओहो दऽ देबै। ओहो कहलकै ठीक छै। अहिना होइत होइत ओकरा हम फरमाइश करऽ गेलियै, अन्तमे ओ बेचारा खिसिया गेलै हमरा पर। हमरा कहै छै तब आब अहाँ कहू हम पानमे अपने बैस जाय? हम कहलियै नहि सरकार माफ करू, हम शाकाहारी व्यक्ति छी, अहाँके हम नहि ग्रहण कऽ सकै छी, हम पूर्ण शाकाहार छी। और ताली, अच्छा अहाँ असगरे क्लैपिंग करै छियै, वाह वाह वाह। दिल्ली के जाट सब एको हाथ से थपड़ी बजा लै छै, हमर जूली तऽ 2 हाथ के सहयोग से ताली बजा रहल छथि। ओना तालियो बजाबऽ के एकटा समय होइत छै। उम्हर वाह वाह गाछ पर चढ़ि कऽ ई काज तऽ हमसभ धियापुतामे करै छलियै। ओ एकटा छौड़ा गाछ पर मे चढ़ि कऽ गीत गबैत रहै, तुरन्ते उल्टा लटकि गेलै। हम कहलियै रे एखने तऽ सीधा गबै छलही, उल्टा किया भऽ गेलै? कहलकै भैया ए साइड के गीत खतम भऽ गेल रहै, आब बी साइड लगेलियै यऽ। तऽ तैँ गाछ पर मे हमरा नहि चढ़ो बौआ, राधे नाम छै हमर, मधुमाछी छत्ता लोक कहै छै हमरा। जाहि विभागमे घुसेबा ओहिमे से किछु ने किछु हम समर्पित करब। आउ चलै छी आब लोकगीत दिस प्रस्थान करी। अच्छा अबै छथिन, अच्छा कहलखिन जे दुल्हा दुल्हिन आबि रहल छथिन तऽ हुनकर एक दूटा स्वागतमे भऽ जाय, तकरा बाद लोकगीत हेतै। हम तऽ राजेश भैयाके देखलियनि ताहि दुआरे नहि बजै छै। हेलो राजेश नहीं राकेश नहीं भैया राकेश जी। जँ आओर कोनो बात नहि, जे के बाद के तऽ अबै छै, जे के बादे तऽ के अबै छै। जा धरि दुल्हा दुल्हिन आबै छथिन एकटा और विवाह गीत सुनाबी। ए पहुना कि जौने सुखवा ससुरारी में, जौने सुखवा ससुरारी में, तौने सुखवा कहू ना। जय हो। ई पहुना एही मिथिले में रहुना, ए पहुना एही मिथिले में रहुना। जौने सुखवा ससुरारी में, जौने सुखवा ससुरारी में, तौने सुखवा कहू ना। ई पहुना एही मिथिले में रहुना, ए पहुना एही मिथिले में रहुना। रोज सवेरे अपटन मल के इतर से नहवाई हो, इतर से नहवाई। रोज सवेरे अपटन मल के इतर से नहवाई हो। एक महीना के भीतर करिया से घोर बनाई हो, एक महीना के भीतर करिया से घोर बनाई हो। झूठ कहत ना बानी तनिको, झूठ कहत ना बानी तनिको, मौका एगो देहु ना। आब हम अपन गीत के एते खत्म करब। दुल्हा दुल्हन के एक बेर स्वागत में जोरदार ताली बजा दियो सब गोटे। जय हो। हे पहुना एही मिथिले में रहुना, ए पहुना एही